समय है रे काम कर लोग 8 बजे से 2 बजे गेल 10 से 5 गेल ई बजर खसुआ बुझाइया कतौ ने कतौ चक्कर चलै में तऽ अपना हमरा छोड़ि दे चक्कर वाली लग चलि जाइए आधा रातिमे उठि कऽ कहू कोनो गलत कहै छी हम आइ जे छिछियनी वाला अतै आ खाय ला जे मंगतै जाइ छी छोलनी धिपा कऽ धरै आइ चट से लोल दागि देबै आइ हम ओकरा आ खाय नहि देबै आबऽ दियौ देखियौ केना लोल धिपा धिपा कऽ दगै छियै किया मुर्गा करैया कुकरो को किया मुर्गी करैया पक पक को किया मुर्गा करैया कुकरो को किया मुर्गी करैया पक पक को पक पक को क्या मतलब होइ छै पक पक को क्या मतलब होइ छै अगर अथी में I love you. मालिक केहन मूर्ख छलियै बनल अहाँ सब बिगाड़ि देलियै। हमरा तऽ भेल जे तू उधिया गेल। जरूरी छलियै अभी पादक के। ए पादनाइयो सोच समझ कऽ थोड़े होइ छै, तऽ जखन अबै छै निकलि जाइ छै। अरे पढ़नाइयो एगो कला है बेटा। अरे हमरे पाद से तऽ कोरोना वायरस भागि गेलै। जकरा में जतेक कुवत रहतै योद्धबे ने सार बड़ा पढ़ले नहि होइ छै तऽ बजबे। कनी मालिक हाँ घरो पदबे करै छी अहाँ आ रस्तो पहिरे पदै छी तऽ हमरा नहि निमन लगैया। तऽ तोरा लागे कथी हम दिन तका कऽ पाटू रे? हैं रास्ता पेरा मतलब कथी टॉयलेट जकाँ एगो रूम बना लिए पाटऽ लगी हम। कंट्रोल करू ना। कंट्रोल कैला है। हर एक पाद का तो खास एक अंदाज होता है, पादने के लिए तो आदमी आजाद होता है। हर एक पाद का तो खास एक अंदाज होता है, पादने के लिए तो आदमी आजाद होता है। कभी पूपा कभी धराम होता है, कभी चुपचाप कभी सरेआम होता है। तो पाडनाई देख बेटा जन्म सिद्ध अधिकार छै तऽ केना छोड़ि दिए। अब मान लिअ पढ़नाइ छोड़ि देबै तऽ नली नहि फाटि जेतै। मालिक हाँ पाधी के हवा तो स्थिर से पाजू ना। केना? साउंड लेस करके एना बाजू ना। ए ओना पढ़ाई नहीं हे रे। हम सब एनाहिते बाजि लै छी, केओ जनबे नहि करी है। सार तोरा कला बुझल रहतो तब ने। अते आदमी के बीच में पदबै तऽ केओ नहि जनतै हमरा दिया। ए तऽ तोही रहै छै जे 10 गो छड़ा में मारि करा दै छी जे ई पढ़लक ई पढ़लक ई पढ़लक। हाँ मालिक हाँ। आ हमरा लग कोनो वेटिंग नहि, सीधा कन्फर्म टिकट हम ही पढ़लियो। बुझले बेटा? कहलियो वएह कनि काज धंधा पर ध्यान दही, जे काज कहने रहियो। आ कनि मन से दूर रह ने, धोखा से पटा गेल उधिया गेल तऽ हैं? हम खाता बही लइए के आयल छी, कहू ना। हाँ, निकाला। ए सबसे पहले तऽ तू श्री श्री 108 महावीर झंडा पूजा समिति के अध्यक्ष सुरेश सहनी के वही खाता देख। सुरेश सहनी? हाँ। दे देने हवा मालिक यो। ए डाटल का क्लियर हवा क्लियर। ए सुरेश जी क्लियर है? पूरा क्लियर। तो हमहू क्लियर भ जाय छी। मालिक बेटा ये ना करो तो हम खाता बही नहीं देखो, हम चल जाए हम। ए जा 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 जा, ए, त की कहै छ? त नहीं पढ़बै त हम मरि नहीं जेबै ने। हमरा केना ने केना बुझाइ रही आप पढ़ै छी त मारे महकी रही। अच्छा ओकरा अमरजीत सहनी के देखता है। अमरजीत सहनी? हाँ मुखिया जी के सेहो देखिए। कनी मालिक हाँ ब्याज पूरा बाकी हबो ओकरा पर। आरो तोरी के कहा के खोज के लाता नहीं होते तो एक के बाद में हम पूरा ब्याज निकाल लेंगे। हाँ देखी ना। कहलिए मालिक। हाँ हे धनिक लाल हबो ना। हाँ उ 5 लाख रुपया लेला 5 बरस भ गेलै आ नहीं ढौआ दे। ए सुन एक मिनट, हबो। पहले रामा पासवान के देखा था। रामा पासवान। रामा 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 पासवान। मालिक। हाँ ढौआ उनका पैसा दे देने हवा, ब्याज बाकी हवा। ए तो बिहाने लाल की। हाँ धनिक लाल कहै छलिए। हाँ धनिक लाल के लगेला तो अहाँके 5 बरस भ गेल, 5 लाख रुपया नहीं ब्याज देने हवा नहीं मूल देने हवा। ए धनिक लाल। ये धनिक लाल नहीं चिन्हलिए? नहीं। ई रमौल वाली ओकर घर वाली है, बड़ कटा है। रमौल वाली तो हमर लाभर है रे। केहन बात अहाँ बजै छी, बूढ़ भ गेलियै जवान जी के बात करै छी। ए बेटा अही बात नहीं पर त कते हम पता लेने हमें। इसी पदा पे अदा पे फिदा हो जाती है, इसी पदा के अदा पे फिदा हो जाती है, मेरे एक गैस छोड़ने से सारी महफिल महक जाती है। हाँ कहलिए मालिक। हाँ ई रमौल वाली बड़ कटा है से देख लू अहाँ। ए ओ कटा छै त हम महा कटा ओतबो कटा नहीं छी। तो कुत्ता होई बेसी कटा मालिक से छी अपने नहीं हम कुत्ता के बाप बड़का कुत्ता। तो मालिक यो। हाँ त नंगरी के आबो बताइए। पॉडेट पॉडेट उड़ी गेले रे। ए हैं? हाँ अब बेसी पाछा नहीं गेल कर, कहूँ तहू ने उड़ जो। तही लागी त गाड़ी पछाड़ी हम करी देने छी साइडे साइड। हाँ कहलियो बात धनिक लाल पाई नहीं देलको, रमौल वाली लग गेल रही कथी कहलको? रमौल वाली लग गेलिए ना। हाँ पाई मंगलिए तते कस के सिलौट एना के बिगल के एना के। हाँ। हम त जान बचा के भगली मालिक हम। ए जान बचा के हम नहीं जाब ओकरा घरे। केला धनिक लाल ओकरा घर में ना है। धनिक लाल त खैलक पीलक आ एकदम जिम्मेदार दिका घुमलक। ए तकरा घर में खन ओकर घर वाला न है। घर में कभियो नहीं रही उ मालिक। ए त मतलब रमौल वाली का घर वाला अपना घर में न है। त सुन ना। हाँ एक बार तराई मारबे हम सब। अहीं जा हम नहीं जाए। अरे बेटा तू नहीं जेबा त सुंघला हम ककरा रखबे। हैं तू चल दुनू गोरा चल देख हम तोहर बाऊ बटारी भेलिए। त रमौल वाली किछ कहिए देलको त बुझी न माइये कहलकै। ठीक है हिसाब तो हमरे करब पड़तै चलू। हाँ चल कि मुर्गा करैया कुकरो को, मुर्गी करैया बक को, मुर्गा करैया कुकरो को, मुर्गी करैया बक को, बक को मतलब होई के मतलब होई छै अंग्रेजी में I love you. काल्हि खन 3 बजे भोर में गेल, अखन धरि रास्ता पता न है। गे माय गे माय गे छोलनी दी पहली ओहो सेरा गेलै। ई छिछियैनी वाला के एक रत्ती घर द्वार के चिंता फिकिर न है, की घटलै की बढ़लै कोनो माने मतलब नहीं। आइ अमुक बजर खसुआ पहिले आइ तोरा देखबै छी तोरा चिंता फिकिर न हो एको रत्ती। आ तू आइ बैठल छी एकदम नीक से हम तोरे इंतजार में। केना चिंता फिकिर न है। ए गे माय गे माय ये कहाँ न कहाँ से पदुआ बुढ़वा टपै गेलै गे। आब हमर दिमाग के भरता बना के खा जेतै। कन्नटा के डटई मारत मर जही दी हग मर जही दी बिना गंगा में नहाइला हम फिर जही दी, बिना गंगा में नहाइला हम फिर जही दी। कन्नटा के डटई मारत अहाँके मरि जाइ छी। रमौल वाली। की? की हाल चाल? ओहिसँ अहाँके कोन मतलब? केना ने मतलब, अहाँ के हम सही लागल? कथी कहलियै मालिक? हम कहलहुँ जे अहाँके आँखि की कहली से सह। कथी करैलियै मालिक? ए, घर वाला कहाँ है धनिक लाल? हमरा नहि मालूम, हम ओकरा बाट तकै छी। तऽ घर में